ई छथि राम युवा कमिटीक पूर्व अध्यक्ष शंभू प्रसाद साह प्रेमी। शंभू जी, एहि किताबके विषयमे की कहबै? सबसे पहिले तऽ हम अपनेके 18 कृति जे केली ताहिके लागि बहुत बहुत धन्यवाद छै। आओर हमरा सबके जिज्ञासा है कि कम से कम एगो 25 कृति एहि सालमे भऽ जाय तऽ हम सबके एगो बहुत उत्साहके लिए। लेकिन जे ई किताब जे लेलियै सिया संग युग युग सिया राम सिया गाम, ई जे शब्दे छै अपनेके कहबै तऽ दार्शनिक शब्द छै सिया युग। अपने सिया गामके मतलब भऽ गेलै कि अपनेके जे सिया जी हुलकल छै, जेना बचपनमे अपन बचपन बितेने छै, से बात भऽ गेलै। एहिके महिमा, एहि किताबके महिमामे जे देखबै तऽ एको गो एहन जगह नहि छै से छूटल छै। एहिमे सबसँ बड़का महत्वपूर्ण छै कि अपनेके जे गुरुके अबै छथिन, जे शिक्षकके अबै छै से विद्यार्थीके कहै छै, आ जे विद्यार्थीके अबै छै से गुरुके कहै छै। ई सबसँ बड़का एगो अलौकिक देखलियै एहिमे। जेना हमसब देखने छलियै गुरुजी पढ़बै तऽ हमसब सुनै छी, विद्यार्थीके कहैत नहि होइ छै, विद्यार्थी प्रश्न करै छै। लेकिन एहिमे विद्यार्थी कहै छै ओहिके बारेमे, सियाजीके बारेमे, सियाजीके गाँवके बारेमे कहै छै विद्यार्थी, आ गुरुओ कहै छै, आ दुनू एक आपसमे संवाद करै छै। एहिमे जेनाकि अपनेके राजा जनक जी के बारे में, अपने के अष्टावक्र यज्ञ अथी यज्ञबल के बारे में, 15 दिन परिक्रमा के बारे में, अष्टा जी के अष्टावक्र के बारे में, विभिन्न एहन मणि मंडप के बारे में सब कुछ एहिमे उल्लेख छै। से तऽ हमसब एहिके अनुभव कयने छी।